गया आ गया आ गया बाबा घंटी ज्योतिष राम। किसी को किसी से प्यार है, किसी से प्यार करते हैं और लड़का लड़की एक दूसरे को चाहता है, लड़की भाव नहीं देता है, तो आइए हमारे पास। एक से एक हमारे पास पत्थर है, एक से एक अंगूठी है। आज पहनिएगा, अकल लड़की आपको I love you I love you कहना कहना शुरू कर देगा। बाबा आपको ऐसा मंत्र देगा, आपको ऐसा पत्थर देगा पहनने के लिए कि आप पहनेंगे और पहन करके। कथी बेचे चाहो? अरे आ जाओ आ जाओ, तकदीर बदलने वाला बाबा आ गया है, बाबा ज्योतिष राम। तकदीर बदले छा? हाँ। रुका रुका रुका, आ जाओ आ जाओ। और ये पत्थर देखिए, ये पत्थर, ये पत्थर हमने आज से 35-40 साल पहले सबसे बड़ा हिंदुस्तान का क्या विश्व का सबसे बड़ा दौलतमंद जो मुकेश अंबानी है, उसको हमने यही पत्थर का अंगूठी दिया था। आज ये देखो, पत्थर देला तो मुकेश अंबानी अमीर भ गेले। हाँ, यही यही पत्थर है बच्चा, बाप यही रे पत्थर बाप। है। और देखो, सिनेमा देखने जाते हो? हाँ। सिनेमा देखते हो? हाँ। अभी का स्टार कलाकार कौन है? शाहरुख खान। हाँ, सलमान है? खान। सलमान खान, आमिर खान, आमिर खान। हाँ, आरो बड़का बड़का ये देखो। बॉलीवुड के हीरो सब, अक्षय कुमार है, अजय देखो ये देवगन पत्थर है ना, हाँ, ये पत्थर हमने सलमान खान को दिया था। अच्छा। 15 साल पहले। है। यही पत्थर का कमाल है कि आज स्टार हो गया है, आज करोड़ों में खेलता है। यानी तू पत्थर बेचे छ? हाँ। अरे पत्थर नहीं बेचता है मूर्ख, हम भाग बदलता है, भाग अच्छा, बदल देता है। ज्योतिष छा? ज्योतिष। हाँ, ज्योतिष है। यानी हमर किस्मत में देखा ना कथी लिखल है। हाँ, देखते हैं देखते हैं। देखा हमरा किस्मत में की लिखल है, कने हमर भाग रेखा देखा। आ देखो, समझ गए समझ गए। हाँ, प्रेम लिखा हुआ है। हाँ। हाँ, एक लड़की है जिससे तुम प्रेम करता है, चाहे छे लेकिन छौरी भावे नहीं दे है। भाव नहीं देता है। नहीं दे है। आ उसका नाम जो है संगीता बिजलानी है। संगीता बिजलानी ने? हाँ। सपना बिगलानी है। सपना बिगलानी है। हाँ। अरे तो वो उसके घर का नाम होगा। हाँ। हाँ, उसका ओरिजिनल नाम जो है ना मंत्र के द्वारा सिद्ध किया हुआ संगीता बिजलानी है। अच्छा। हाँ, वो लड़की तुमको भाव नहीं देता है, नहीं दे तुम है। उसको दिल से चाहता है। हाँ, ते जरा आय, हमरो कोनो रात पता- रात भर तुमको नींद नहीं आता है। हाँ, ते जरा कोनो में से हमरा एकटा पत्थर दऽ दिया। हाँ। ताकि हमरा पत्थर हाथ में लेते मात्र ओकरा एक बार I love you कहि दिए तो उ हमरा I love you two कहि दे। हमरा दऽ कोनो पत्थर दऽ, कोनो पत्थर दाय में से। अब पत्थर भी देगा बच्चा, अंगूठी भी देगा। तऽ अंगूठिए दऽ चाहे पत्थर हाँ, दऽ, तो दुनू में से अंगूठी कोनो भी दऽ। देगा हम तुमको। तुम ये अंगूठी पहनो। तुम लड़की पटाना चाहता है? हाँ। आय, तुम उससे प्रेम विवाह करना चाहता है? हाँ। देखो बच्चा, ये अंगूठी ले लेगा ना, हाँ ये अंगूठी, हाँ, तो तुम्हारा प्रेम विवाह हो जाएगा। जो माँ बाप कहता है कि उसके साथ तुम्हारा लगन नहीं होने देंगे, लगन सेट हो जाएगा। भ जेतै ने, उ छोरी हमरा से प्यार करे लगते ने। एकदम प्यार क्या करेगा। अच्छा, ठीक है। हाँ, बिना ठीक है, शादी जाइ का छै। घर में आकर के अखने जाइ छै, तुरंते कतौ मिलते रास्ता पेड़ा में ने, हाँ। तुरंत I love you कहि देबै। आ तब बच्चा तो पहले पैसा उसा देगा। पैसा? हाँ। देखै छियै पैसा आबै छै। ला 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 पैसा। अच्छा अच्छा, आ सुनो ना। हाँ। अड़ोस पड़ोस में और किसी को कोई समस्या होगा ना? हाँ। अभी हम काफी दिन यहाँ रहेंगे, हम चाहते हैं कि पहले हमार काम करते तब ना। 100% गारंटी है ना अंगूठी के? अरे बच्चा ला, फूक मार देता है, ला। हाँ। फू फू, ए काल तंत्र मंत्र मंत्र तंत्र फू फू फू। हाँ जाओ। गारंटी दै छ ना? एकदम तुमको रास्ते में ही मिल जाएगा, जाना ठीक और पकड़ करके I love you I love you बोल देना। अगर पट गेलै हाँ। तो तू जे कहबा से मिठाई खिएबा, रसगुल्ला खिएबा, हाँ। कपड़ा तोरा देबा, जे कहबा से हम करबा। जाओ। जाइ छी तुरंते छोड़ी के I love you हम कहि देबै, जे हमर मन के बात है सबटा पूरा भऽ जेतै। जय दा हमरा। आय तऽ ठीक छै। आँय तू जा, बुझलै? हाँ। सुन ना, अभी हम तुरते अबै छी 5 मिनट। 5 मिनट? हाँ। जाइ 5 छी। मिनट में अबै छी तुरत। जो जो हम एतै खा रहल। एते रह। अच्छा। बाप रे बाप, ई अंगूठी काज करते। अरे बाप रे, बुझाए ई ज्योतिष बाबा के अंगूठी काज कऽ जेतै। कहलकै छल जे ई अंगूठी तू हाथमे पिहन के आ एक बेर तू I love you कभी कि छोड़ी तोरा पर फिदा भऽ जेतौ। देखै छियै भरि पाजा के धऽ के आ तकर बाद I love you कहै छियै। I love you, I love you, I love you. रे रे बोहमा के पोता, केकरा की कहली? I love you. की कहली? I love you. हमरा I love you कहबी? अरे बाप रे बाप, I love you कहबी? अरे अरे कमीना कुत्ता, हरामी, हमरा I love you कहबी? I love you कहबी? हां, मुंह के भरका दो। कोन मुंह से I love you कहली? मुंह के भरका। हम तोरा से प्यार करै छियौ। प्यार करै छी? तोरा से अरे तो लफड़ा लुच्चा से हम प्यार करबै, प्यार करबै, प्यार करबै? रे तोरा एते शौक छौ I love you कहै के? देख देख, हमर डोरी नहि खोलकै। तोर ई जे ई जे करने छी, रे हमरा पोता, हरामी कुत्ता, रे मैं ई छोड़ा हमरा आबि कऽ कहै छै I love you आ भरि पाँच के पकड़ लेलकै। अरे तू हमरा बेटी के पकड़बै रे? तू हमरा बेटी के पकड़बै? तू हमरा बेटी के पकड़बै रे? मुरुआ के रे हमरा। एकर मुंह पर मार, मुंह पर, आँख आँख के फोड़ दे। ना ना ना, आँख एकर आँख फोड़ दे, एकर आँख फोड़ दे। मार मार एकर, ए पकड़, ई पकड़, एकरा दे नहीं। ई की करबै? की करबै? जुल्फी जुल्फी बनले छै। आँख फोड़ दे एकर, एकदम से आँख। आई आँख छोड़ी रहतै मम्मी ना। तऽ I love you कहै। आँख रहतै नहीं। ई मार मार रे, ओघरा ने, ओघरा मार रे, बहुत पोता के, बहुत पोता के मार दे, मार दे बहुत पोता के। धरती में मुड़ी लगड़ दे, लगड़ दे, लगड़ दे। बाबू। चल चल चल, छोड़ दे, छोड़ दे, चल चल। बाप रे बाप। अरे बाप रे, आ पूरे मुंह कान के भसका देलक रे बा। ई सार ई बाबा कहलक, ज्योतिष कहलक जे अंगूठी एक नंबर है, 100% गारंटी है, जे कोनो छौरी के I love you कहि देबै तऽ पटि जेतै। ई छौरी पटत की हमरा मुंह कान के नक्शा चेंज कऽ देलक। आहा, जाइ छी, जाइ छी। बाप रे, देखत पैंटो के डोरी खोलि देलक। जाइ छी, कहबै उ अंगूठी वाला के जे केहन अंगूठी दऽ देला, ओकरे हम चरसा के फाड़ि देबै। बाप रे, आ आ आ। आ जाओ, अगर आप अपना भाग बदलवाना चाहते हैं, बिन मांगे मन की मुराद पूरा करवाना चाहते हैं तो आ जाइए घंटी ज्योतिष राम बाबा। घंटी ज्योतिष राम जिसको पत्थर दे देगा, अंगूठी दे देगा, उसका भाग बदल जाएगा। लड़की से प्यार करते हैं, मोहब्बत करते हैं और वो आपके बस में नहीं आती है तो आइए। ये काला पत्थर में वो प्रभाव है आखिर देते ही लड़की एकदम आपके पास चिपकी। ए भगवान, कहाँ से चला? एक तो हम अपने भिखारी हैं, अरे कहाँ से भिखारी आ गया? हे बाबा रे, अरे हम क्या देंगे तुमको? हम तो अपने अंगूठी बेच करके आ किसी तरह गुजर चलाते हैं, हैं? अरे भीख मांगना है तो किसी अमीर व्यक्ति के पास जाओ, मंदिर में जाओ, मस्जिद में जाओ, जहाँ भगवान सुनेगा, अल्लाह बैठते हैं वहाँ, उनसे कहना है। हम कुछ देने वाले नहीं हैं। तोरा अरे हम जाओ, जाओ। भिखारी लगै छियौ? अरे। तोरा हम भिखारी लगै छियौ? अरे शकल से तो एकदम भिखारिये हो ना। एकरा तू पहचानै छी? ई अंगूठी के तू पहचानै छी से पहले बता। हाँ हाँ, अरे बाप रे। हाँ, ये अंगूठी तो हाँ हाँ हाँ, ये अंगूठी। हाँ। अरे ये अंगूठी तो हम दिए हुए थे, एक लड़का आया था। हाँ। किसी लड़की से मोहब्बत करता था। हाँ, तू 100% गारंटी भी लिया था। हाँ हाँ, एकदम 100%। एकदम एकदम। अच्छा जिसको अच्छा, समझ गया समझ गया। हाँ। अब लड़की पट गया होगा है तो तुम कहीं से चुरा लिया होगा, लेकिन बच्चा ये एकदम गलत काम किया है। हाँ। 100% गारंटी है। एकदम, ये एकदम। ठीक है हाँ, कि लड़की एकदम। पटिए जाता है। हाँ। लड़की पटा नहीं, लड़की तो हमको मुंह काट के भसका दिया। तुम ज्योतिष नहीं है। अरे बाप, तुम ज्योतिष अरे तुम नहीं है। कौन है? अरे बाप रे, ज्योतिष अरे नहीं है। बाप रे। ज्योतिष नहीं है। हाँ, कहाँ से पत्थर ले आता है अब पत्थर लेकर के बेचता है। झूठपुसिया अंगूठी हमको दे दिया तू, हमको झूठपुसिया दे दिया। देखो मेरा पैंट सब खोल दिया, गंजी फाड़ फाड़ के हमको मारा है। हाँ? ठकता है, ज्योतिष के नाम पर ठकता है। अरे कौन मारा? उसका माई मारा कि बाप मारा? दोनों मिल के मारा। वो छोरियो मारा, छोरी के मैयो मारा। मेरा मुंह करके नक्शा चेंज कर दिया, भस्का दिया मुंह कर। हमको पहचानेगा भी नहीं अपना घर जाए। माई बाप हमको चिन्हबो नहीं करेगा हैं? अरे बच्चा, हो सकता है गलत पत्थर उसमें लग गया होगा अंगूठी गलत में। पत्थर नहीं, निकलो तुम यहाँ से, बोरिया बिस्तर लो, निकलो निकलो, नहीं तो तुमको मुंह करके भसका देंगे। अरे बाबू, निकलो यहाँ से। बच्चा इतना गुस्सा मत करो। देखो, अरे भूल चूक तो सबसे हो जाता है ना, हो सकता है। हाँ, आकि तुम था एकदम से जल्दबाजी में। हाँ, हमने पटने वाला नहीं, हमने छूटने वाला अंगूठी दे दिया होगा। इस बार हमरा नहीं चाहिए सब। हट, हट, अरे इस बार पटने वाला नहीं, नहीं, अंगूठी नहीं, हमरा नहीं चाहिए। निकलो, निकलो यहाँ से। ये सब ला जा बोरिया बिस्तर, ला जा। ला जा बोरिया बिस्तर, निकलो यहाँ से। बच्चा, अरे इस बार ले लो ना। नहीं नहीं, फिर फिर कोई चल जाने तो ईटा से हम कपार फोड़ देवा तोरा, ईटा से कपार फोड़ देवा। बाप रे बाप, अहाँ सबके टुकुर टुकुर मुँह तकै छियै, देख रहे छियै हमर मुँह के नक्शा चेंज कऽ देलकै रे बा। ताहि दुआरे अहाँ सबके कहै छी, कोनो छौड़ी मौगी अहाँके लाइन मारे, अहाँके अथीमे रहै तभिए ओकरा लाइन मारू अहाँ। आ हमरा नहि जे जबरदस्ती ककरो I love you कहि देबै तऽ हमरे नहि तऽ हुलिया बिगाड़ि दे जेना हमरा बिगड़ल है।